गो बाप एगो कोइ नहि देखै सुनै वाला एगो कहै छै कि एकटा बेटा वाला हे भगवान ए ए आगो डाँडे ने काम करै छै गो एगो एगो रमघल्ला एगो बाप मरि गेलियै गो एगो आइ कते दिन पर 5 दिन होइ छै नहाला आ पोखरिमे बदरस धए लेलकै डाँड़मे तऽ डाँड़े लगल लगल घरसूर तक चढ़ि गेल छै आ ने बेटा देखैया ने पुतहु देखैया हे भगवान हे भगवान अरे राम रे। कथी आयल छौ तोरा? हाँ? नौटंकी बेसी नहि करबी तऽ नहि हेतौ। एक गुण मार आ 3 गुण बपड़ा है। कुछ आँखि देखने छी है, कुछ आँखि देखने छी। तोहिटा बेमार छी, तोहिटा बूढ़ छी, दुनिया संसार के लोग बेमार छै। काय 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 करे तुझे? हगो हगो। कोई पड़ा नहीं आबै छी घुमि कऽ। तोरा लग रहला से दिन गुजर जेता। 8 दिन से मरै छियै धरती। 8 दिन से मरै छै तऽ काम हो धरती के बोझ हलुक करै छी। नहि मरै छी नहि जिया जिया हुकुर हुकुर करै छी। अरे अपना हाथ के बात छियै जे अपने मरि जेबै ला दे दवाइ खा कऽ मरि जाइ छियै रे बाप बला भए गेलो रे। बला भए गेलो, बला भए गेलो। अगा बाबू गा बाबू। कथी भेलो या? देखी देखी पहिले करै करै छै केना केना करैत रहै छै केना केना करैत रहै छै केना केना। एगो सुइया भोकै छै। सुइया भोकै छै, सुइया भोकै छै। कुछो आँखि देखलकै हँ? एगो बाजार वाली के ला ने कनी जांच देते। कनी बाजार वाली के शोर करै छै, ओकरा अपना काम से नहि छै छुट्टी। एक दिन देख टांग हाथ दाबी रे दा मरि जेबै। तऽ ओकरा टांग हाथ दाबै छै लोक, काम नहि छै उतना छुट्टी। कथी कर कथी करतो सात रात? तोरा एक दिन के बीमारी छियो ई? बाप बाप बला भागलो राम के। सात रात तू टांगे हाथ दबत रहबे तऽ काम के करता घर? बूढ़े तऽ कल पखार में नहि आयल तऽ पखार में नहायल जेतै, कल पर नहि कने। अब जब तो बुढ़ारी में घी ढारी करे ला। कल नहि होइ छै चला ले रे दावा कैसे कर। नहीं ले आती तऽ की हेतै? नहि नहि तऽ जब पिलो फड़तै ओहिना ओना पिलो फड़तै। नहि नहाय छियै ने हम, खाइत नहि रुचगर। खाइत नहि रुचगर लगै छै खाइत। ए अंगना के तऽ कल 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 नहि चला देबा सर, कहबो ने करता पखार के तऽ नहाय जलै ला ए गर्मी महीना। अखन तऽ तू करबे नहि करै छी आ तू कल चला देबी। उठै छियै ने पूरा ठंडी बीत गेलै। ई तऽ बकरी के ओढ़बै छै खसल जाइ गौ। थोड़े ना दे याल कल का दिया छै। ए भरि सर दर्द है तोरा खपरिया जला एकटा सिरकोट आनि देली रे ओ अथी लागे पूरा प्रिंसिपल वाला पैसा। पैसा दे ने तऽ से ओ खा पी कऽ हम बैठ कहिए गेली। कथी है गहन गहन हैक देने छियै, हैक देने छियै। पाछू पाछू गिरी तऽ पाछू रे बेजत करै छी तू हमरा आँय? बेजत करै छी रे। ई कथी छै? सटि गेल छै, सटि गेल छै रुइया, सटि गेल छै चिपरी नहि जेना पाथै छै। ले। दुइये दिन मर है 2 दिन मन खराब भेला। तोरा झाड़ा मैदान लगे छौ तऽ तू कहबी कि तोरा देह में पिलुआ फड़ेबी तू? हमे हगलियै। गौ देखी ने लीला देखी ई बुढ़वा एकदम मन के टांग पकड़ के तेन के छसकेबो ना। अगा बा अगा राति देखी गो कते मोट के चटा छै, छोड़े बना। ए कपड़ा आने छुप नहीं आए। बाप रे बाप गो दुर्गंध गेल की खा रहल लिअ? यार अपना दिया है हम जा चाहा हम तो नहीं हाथ कर। ले ने चल कल पर। तो ले चल कल पर। ओइ कदा से हम पकड़े छु, ओइ कदा से पकड़। ओइ तो नहीं हमरा से हमरा पकड़े कदा। तो पकड़ो। एकटा गोटी हेड के देना डार नहि छूटै छै। अगा बा कल बने सकै गो। कल पर ले हाथ दो। पकड़ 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 चलो। गौ बा आओ तो बाबू जाओ। बुढ़ा तेरी मरा तान एते के भाव कले हा। हम नहीं आए। अगा बा खड़ा हो, ए, खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो। कौन खाए तो? खड़ा न हो, शैतान छी तू बाप छी। नहीं नहीं नहीं। रो तोरी की भेलौ गो? ओते हल्ला करै छी त गाम पर ओते शोर गोर में। अरे अगले भागे छै। अगले भागे छै त पोछबही ओकरा की? तो बना रे। कोना के धकले छी ओकरा ठंडी पकड़े के जाड़ा महीना के सीजन छियै। ठंडी ले जब गाड़ी पकड़ के आइलो। पोखरिये में नहा लेलकै त की भेलै? टांग हाथ के कने सुरैर देबै, जाड़ा महीना के सीजन छै, नहि बुझै छियै बूढ़ पुरान छै, कुछो भए जेतै त। ए कोना के घाव पकड़ै छै? कल तो ले जाते धोबे न रे। तोरे टा भभकै छौ हैं? ए देखी हे गो तोरी छचके देलकै बुढ़वा के गो गो। देखै छी, देखै छी। हां देखै छियै, देखै छियै, ओ त नीक से देखै। हर एक ने हक देलकै, हेक देलकै। करै छी तना तना तब न होगै छौ। ये हमरा पता नहीं आप संग रह। अरे बाप, अरे चौकी बजा यार। हम ध्यान ओ जाके माफ कर। नहीं करतो कोई, हम करबो। चल चल, ए, तोरी भला के नहीं तो लाठी खोला के डल हे रे। लठी। ए, देखी। कुछो नहीं कहै छी एकरा। हमरा तऽ कुछ नहि। कान हाथ सुरैर देतै तऽ नहि हेतै? घिनौनमा भए गेलै ई। घर घिनौनमा हगना भए गेलै, घर हगना। आती हम जाइ छी हमरा। अते दिन बड़ नीक आ घिनौनमा भए गेलो की हैं? जाड़ा महीना लगै छै तऽ हँ रे राम खेलन, झाड़ा फिरबै, पेशाब करबै, कहना नहि चाही। उठा सकतै तब न कहतो हगा गेलै। चलै छै। अरे बाप कमर तोरा अपना बाप छौ ना? छै न। कहियो नीक नहि। देखी तो दी ताकै छै कहियो नहि नीक। ए ना, कहियो नहि नीक हेतै, कहियो नहि नीक हेतै। नहिये नीक हेतो भैया, एना करबी तऽ नहिये नीक हेतो। एगो चौकी एगो उठ। बताइए गो। चल उठ, चल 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 चल। बताइए चौकी। चल कोनो भाजे तोरा न न जाइ छौ, हम अरे कॉल बाप पर चल। भरा न दे वाला। ना ओढ़ रहा, ओढ़ लो, को लगते देखी को लगते, ओढ़ रहा। तोरा तब कुछ न हो बुझलियै, हमरा नहि छै बेटा। एकरा कम से कम साफ कर देबी तब ने नहि भभकतै। देखी एगो बाप। देखियो, चल चौकी पर। काना ना, करै छै। ना, ना, ना। हमरो भभक लगैया ई। चल गो चल चल, ए, साफ कर देती। देखै छी फेर पास लगे, देखै छी फेर हाल। हाँ? नमस्कार। नमस्कार। हम राम खेलन। हम दुलारी। हम धसो। हम कमल नारायण। आ जते हमर दर्शक लोकिन सब हमर ई वीडियो देखबै, हम ई वीडियो अपने सबके मनोरंजन खातिर मात्रे बनेलिए। जे हम कर लिए वीडियो में से कोई नहीं करबै। हम नमस्कार करै छी, हाथ जोड़ के विनती करै छी, यदि अपने सबके ई वीडियो नीक लागि जाए तऽ एकटा दर्शक लोकिन हमरा एकटा वीडियो देख के एगो लाइक करि देबै, चैनलके सब्सक्राइब कए देबै, आ यदि ओहूसँ नीक लागि जाए तऽ कमेंटमे लिख देबै हमरा बहुत नीक लगल कि अपने कुछ सुधार करियौ। दुनिया में बाप माय के कोई नहीं करे छै। हाँ, आ बेल आइकन घंटी दबाबै लए नहि बिसरबै, ओहो बात कहिए दै छी, तब ने नया नया वीडियो अपने सब लग पहुँचत। जी नमस्कार। नमस्कार।